यऽ जे कतौ एगो सामान के नहि रहऽ दैया। जेहने बाप छै तेहने बेटा छै। आब गेलै छोरा सब स्कूल, आब जाइ छी खेनाइ बनायब, अथी करब, काम करब। आ ई ममता के तऽ पता नहि जे कतौ ये की भनभना? अरे की भनभनायब? हाँ, झाड़ू लगबै तऽ छियै, हेतै तखन ने। हाँ, हमर जान जान नहि छी? जान जाने कथी ले, की भऽ गेल? कथी लेल, की लेल से अहाँके नहि पता ये? कहिया से कहै छियै मोबाइल आनि दिअ, मोबाइल आनि दिअ, से नहि आबते होइए। मोबाइल आनि दिअ, मोबाइल के लेल महाभारत छी, से कहियौ ने। करब ने। झाड़ू लगबै छी आ भनभनाइत रहै छी। भनभनायब नहि तऽ जेहने अपने छी तेहने अहाँके धिया पुता ये, बाल बच्चा ये। मुद्दा वाला बात बाजल मुद्दा करू, जेहने हम छी तेहने मुद्दे वाला बात करै छी। अहाँके ठीक धिया छै पुता ने? नहि ये? हैं? अहाँके नहि हमरे ये। छै। हमरा एगो मोबाइल चाही, ठीक छै ने? हाँ, मोबाइल चाही, मोबाइल दऽ देब आ मोबाइल भरि दिन देख देख कऽ आ तकर बाद जे छै जेना जेना ओ करै छै ओहिमे तेना तेना हमरा साथमे करब, सएह मतलब ने? दल्ला नहि ये, पहिले से जेना जेना करै छै तेना तेना करब से सोचि लेलहुँ। देखै छी अहाँ छी हे, बिना मोबाइल के तऽ एहन हँ नटिन यौ, छी हम तऽ मोबाइल बड़ आबि जेतै नटिन कते छी, नटिन अहाँ भऽ तऽ बड़ जायब। सज्जन छी। अच्छा, हे दिमाग अहाँके ये दिमाग अहाँ हमरा पास नहि ये दिमाग, अहाँके पास ये दिमाग। हमरा ज्यादा आँखि नहि देखायल करू। हम आँखि देखबै छी? आँखि तऽ अहाँ देखबै छी हम हमरा। की आँखि देखबै छी? मोबाइल कहलहुँ ने अहाँके मोबाइल। ककरा घर मे नहि छै एगो मोबाइल? हँ? हमर धिया पुता सब घरे घर जाके सब मोबाइल चलबै छै, से अथी करैत रहैया, कल्हाइत जेनाकि रहैया। अहाँके टेंशन ये ने तेना हमरो टेंशन ये। मोबाइल के लेल कहने छियै छौड़ा के, बुझलियै? तऽ 15-20 दिन में जे छै ने ओ बटन वाला मोबाइल जे छै अहाँके जे छै। बटन वाला नहि चाही। सबक धिया पुता तऽ सब टच वाला फोन चलबै छै। ओ। हमरो टच वाला फोन चाही आ धिया पुता सेहो कहै छै जे हमरा शौक होइया। अच्छा, धिया पुता पर आब आबि गेलहुँ ने महारानी? तऽ इम्हर आबि आबि तऽ। नहि जायब आ नहि इम्हर आबि। ककरो से बात नहि करल होइया, ककरो से वीडियो कॉल नहि कयल होइया। अच्छा, से कहियो ने वीडियो कॉल करब मायसँ तऽ बहिनसँ तऽ दीदीसँ तऽ फल्लाँ माँसँ, हैं? फल्लाँ माँ। भरि दिना लागल रहब वीडियो सबमे। अहाँ तऽ आनि कऽ धिया देबै पुता कि के नहि केला देबै नाम से लऽ कहू। धिया पुता के किया नाम लेलियै? सभक नाम लेब ने, सब हमरा खाइ छी ताहि दुआरे सभक नाम लेब। है खाइ खाइ कथी खाइ छियै, हैं? कथी दालि खाइ भात नहि खाइ छी जे अहाँके खायत? दालि भात नहि खाइ छी? दालि भात तऽ खेबे करै छी, हमरा खोखरि खोखरि कऽ खाइ छी। ठीक छै, जे अहाँ कहै छी से हेतै, लेकिन बटन वाला फोन देब। बटन वाला फोन नहि लेब हम, तखन राखू अपने। तऽ हँ, तऽ ठीक छै, तऽ ओहो राखि लेब हम। हँ, तऽ राखि लेब, हमरा नहि चाही ओ फोन बटन वाला, ठीक छै ने? नहि। आओर अहाँ करबै की करब? अहाँ तऽ ताहि दुआरे करिते छी जे हमरा नहि आनि कऽ दिअ हँ, पड़े। तऽ ठीक छै, अहाँ कहनू ने आब फोन नहि आब हम फोन नौकर नहि छी सभक, ठीक छै ने? जे अहूँ करी, अहाँके बालो बच्चाके करी से। नहि छी नौकर? नहि, नहि छी। कनिया छै ने, माय छै ने ये। तऽ करबै अहाँ जे काम अहाँके करबै, जे हमर काम छै से करबै। अहाँके की काम यऽ? अहाँके नहि काम यऽ जे अपन घरवाली के अथी करबै पूरा से? हँ, तऽ करबै ने। आब घरवाली कहतै जे छै तार गाछ आनि कऽ दऽ देतै तऽ तार तार गाछ गाछ आनि लेल देबै? नहि कहै हैं? छी। 10,000 मे मोबाइल दै छै टच वाला, 5,000 मे। हँ, तऽ 10,000 के मोबाइल दै छै ने, ओ जे छै 2 सालमे खराब भऽ जाइ छै, 6 महीनामे खराब भऽ जाइ छै, बुझलियै? एहिसँ बढ़िआँ बटन वाला फोन लेबै, 10-10 साल से अहाँ चलै बड़ छै। ज्ञानी छियै ने? एते हम तऽ बड़ बुड़बक छियै। एते लोकके जे छै से तकर नहि खराब होइ छै, हमरा घरमे एते तऽ खराब भऽ जेतै। देखू, हम अहाँसँ बातसँ नहि जीत सकै छी, बुझलियै ने? बात से नहि जीत सकै छी ने, तऽ नहि तखन नहि जीतू, ठीक छै ने? हमरा तऽ नहि हैत किछु कयल, छोड़ि दियौ। आ के तखन करतै? हमरा पूछलहुँ के किया मन बनाइ छी? के हम किछु करतै? मन बनाइ के छी? करतै? हमर नानी आबि कऽ करतै? के करे, नानी करे या नाना करे, हमरा नहि पता से। नहि आबि से? नहि। तऽ मारि खायब। मारि के कथी मारि साथी खायब। मारबै यौ? अखन तऽ यहियो कथी नहि साथी बच्चा मारबै, सब हाँ? मारि देब अखने हम। कथी साथी मारबै? आ बच्चा सब रहैया तऽ कोनो हमरा आदत ये। कऽ दै छी। है, ज्यादा अथी नहि कयल करू, ठीक छै ने? नहि बात मानबै नहि, अहाँ? हम नहि बात मानब। मोबाइल लेब? हम मोबाइल लेब। पैसा ये? हाँ? पैसा किया, पैसा हमरा संग कतऽ छै? हाँ। हम कमाइ छियै। तब हाँ? जन अहाँके पता ये, जन अहाँ नहि कमाइ छियै जन, तऽ हम कमाइ छियै ने, हम बुझै छियै ने। अहाँ बुझै छियै? की करै छियै कमा कऽ? की करै छियै? अहाँके दै छी ने। की अहाँके की दै छियै? अहाँके हमरा कोन दऽ देलक यौ? हमरा कएटा रुपैआ दऽ देलक एखन तक? हाँ? ये हमरा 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 नहि करू ज्यादा, ठीक छै ने? अहाँ ज्यादा दिमाग हमर अपने चढ़ल रहैया। चढ़ल रहैया ने? हँ। अहाँके घर बैसल एते दिमाग चढ़ल हँ, रहैया? घर हम बैसल जे दू पैसा हम भरि लबै दिन घर में ओनाही भऽ जाइए तऽ कनि देखियौ ने खटि कऽ आ देखियौ ने कनि धिया पुता के नोरपन कऽ कऽ। हँ, तऽ एहन हँ? करै छी, हम जे छै चूल्हा बासन करै छी, अहाँ जे छै दूटा रुपया लाब। तऽ अहाँके सेहो नहि मंजूर नहि ये? पसन्द पड़त अहाँके, हँ? नहि पसन्द पड़त सेहो। नहि तैयो हम ओकर मोगी राखि लैयै। अहाँ जे छै ने लुंगी, मतलब अहाँ की चाहै छियै? की की चाहै हँ? छी यौ? हँ, आ बेसी कहि देलहुँ, हाथ नहि छोड़ू, ठीक छै ने? तऽ हमहूँ छोड़ि देबा कहि देलहुँ हँ। अखन धिया पुता केओ नहि, हम अहाँके ठीक से अथी कऽ देब। अच्छा, मतलब मोबाइल के खातिर जे छै अहाँ घर वाला पर तऽ मारबै? अहाँ छोड़बै, घर वाला के पूजा नहि, करबै नहि, की? घर वाला के अहाँ मारबै? अहाँ अहाँ हाथ मारबै नहि हम पूजा कांपत ये। करब? ये हमर हमर हाथ तऽ नहि कांपत, अहाँके हाथ नहि कांपत यौ? हमर तऽ हाथ कांपैया, तऽ मरन हुआ कहियो हैं? अहाँ मरन हमरा हुआ। से नहि दशा करब, से नहि मारि काटत। कथी मारलहुँ हँ, मारलहुँ हँ? हम कहि देलहुँ हँ, ज्यादा हमर दिमाग नहि खराब करू, हमर अपने दिमाग बहुत एहन गरम। करै छी, सुनू ने, एहन करै छी, अहाँ पप्पा से जे छै ने या भायसँ, भाय तऽ अहाँके बैंकमे यही तऽ 10,000 रुपया 12,000 रुपया लऽ लिअ, 2,000 रुपया एक्स्ट्रा राखि लेबै, 10,000 के फोन खरीद लेबै। कहाँ 6 महीना मुँह मे बड़ नीक यऽ ने, बड़ चिकन यऽ अहाँके मुँह, ताहि दुआरे। देखू। हाँ हाँ, पापा कर्जा खेने यऽ। अरे तऽ भाय से लऽ लिअ ने। अरे हम नहि लेब भाय सँ, हम नहि लै छी ओहन भाय सँ। भाय हमरा एक बेर दऽ देता, 10 बेर उलहन देत। की भऽ गेलै तऽ? हम नहि की करै भऽ छी, गेलै? नहि करै छी एहन काम। हमरा अहाँ दिअ बहिन कऽ तऽ दिअ, हम नहि देब देब। तऽ नहि दिअ। तहन ठीक छै, तहन अहाँ जे छै ने फोन देखैत रहू, एना कऽ लेब आ फोन देखैत रहू। नहि देबै तऽ घरमे हम तेरहो नतीजा खा देब, 8 बजे गिरा देब, देखैत रहियौ। 8 बजे गिरेबै ने, हम अहाँके जे जे करब से से फेर बादमे पता चलत। हँ, की की करब? हमरा एखन फोन चाही। फोन चाही? हँ। हमर बात एकोटा नहि हेतै, अहाँके सब बात अहीँके होइए, हैत। सब अहीँके बात होइए, हमर बात की होइ छै यौ? की होइ छै? हँ, हमरा तऽ अहाँ घरके नरपन में समझ लेलहुँ जे हमरा खाली की भरि दिन नौकर जकाँ हमरा करी की अथी समझने करी। छी अहाँ? हम तऽ समझने छी, ताहि दुआरे सबटा कऽ कऽ धऽ कऽ सब काम कऽ कऽ दै छी। ठीक छै। हँ? ठीक छै, अहाँ से नहि हैत ने? नहि, हमरा से नहि हैत। तऽ हम अपने कहि दै छियै। हँ, कहि हम दियौ। अपने कहि दै कथी छियै। कहि देबै? पैसा अहाँ भए जरूरी नहि छै, कहलहुँ तऽ हमरा नहि चाही भए के भीख। अहाँके ये भीख नहि दऽ देबै 6 महीना में, साल भरि में। हमरा नहि चाही, अहाँ एहन लोभी लोक। लोभी छी एक हम? बेर लेलियै से अखन तक नहि देलियै हँ। अच्छा। हाँ, एक बेर दऽ साइकिल देबै खरीद लेने रहियै से देलियै? ये दऽ देबै, दऽ आब सब उकटा नहि लागू। सब उकटा नहि लागू। हमरा एना- किछु नहि पता, ठीक छै ने? आ चोरि कऽ कानू, किछो कऽ कानू, हमरा नहि पता, लेकिन हमरा बाप भाय से नहि बनि अच्छा। सकै छी। आ हमरा मोबाइल चाही फोन तऽ मोबाइल के लेल हम चोरी करू? चाही। हाँ, से जे करी, ये, डकैती एहन- करी, चोरी एहन हम करी। गिर गेल छी हैं? कनिया जे जे कहते से से हम करू? हाँ, हैं? नहि। कनिया के सुख करऽ के लेल जे छै हम चोरी करू? एनाहिते हैत खाँसी, एनाहिते। अहाँ तऽ मनबे करै छी हमरा केना टीवी भऽ जाय, मरि जाय। ये से नहि मानै छी मरी अहाँके, लेकिन बात मानू बात हमरो। मानू, हम नहि बुझलियै मानै ने? छियनि बात। बुझा गेलै, भागलै छौड़ा रही तऽ टांग पर टांग चढ़ा के हम चीर देतियै। जलमे नहीं अपना खातिर की दोसरा के खातिर। हे कांग ले, हे बेटा कहाँ हो? ए, बेटा स्कूल बेटा गेलै। कहाँ है? तोरे जगह छै कि बेटा स्कूल गेल यार? कतऽ स्कूल गेल? तोहर बेटा जाके हमरा बेटा लग खेले छला आ देख हमरा बेटा के तेहन धक्का लग कि कपार फूटि गेलै हन। यौ, ज्यादा अथी में नहि बाजू, ठीक छै कथी ने? जा बेटा है का नुका लेलियै बेटा के? स्कूल नहि कनी बोलाउ ना। स्कूल गेलै ओ। कहै छी स्कूल ओ गेल। एक भोर स्कूल गेलै। स्कूल कहिया स्कूल गेल हन? अपनो नहीं जाए है, हमरो बच्चा आर के नहीं जाए है, खेलत रहे हमरा बारी में। यौ, ज्यादा अरे, बाजू नहि, तोहर ठीक छै धिया ने? पुता जे छौ ने, नहि तऽ नाचै बेटा छै ने। छौ के ना जी घीच। चारि- हे, तो ज्यादा अथी नहीं करू। ज्यादा अथी नहीं अखन करू। तो हेबे ना, नहीं तो ओकरा टांग पर टांग धऽ के हम चीर दितियै। ओ, ककरा तोरा- अहाँके तोरा टांग पर छोड़ टांग दै धऽ रे, के चीर हे, देब, यौ, हाँ? तोरा छोड़ दै। कथी कहल बा? उल्टे मतलब चोरी आ उल्टे सिरा चोरी। हाँ, तऽ जे चारि चारिटा जन्मा के रखने छै तऽ काबू में नहि रहै छै तऽ जन्मबे केला छी। जन्माबै छै हम अपना बुते जन्माबै छै एनाहिते तोरा फोड़तौ, खातिर। एनाहिते मतलब फोड़तौ। कोई ककरो कथी एनाहिते देतै? फोड़तौ, एनाहिते फोड़तौ, चल। आ के अहाँके अच्छा, अहाँके बच्चा ओनाहिते फोड़तौ तऽ सतबरता देखाइए यऽ? देबो। आ यौ, तऽ हम सियान भऽ के हम टंगरी हाथ तोड़बा पहिले तब हमर देखा ओ, सियान भऽ हम कऽ चूड़ी हाँ। पहिरने अहाँ छियै, हम नहि कऽ देब, चूड़ी हाँ? पहिरने छियै। आ यौ, तऽ हम कह हम चूड़ी पहिरने छियै, हमर हाँ। बहु नहीं है, नहीं तऽ हमर बहु तऽ चानी पर खबरी फोड़ि आ यौ, देता। हम नहि अहाँके भऽ कऽ चानी पर के केस उजाड़ि देब, कथी कऽ लेबै, कथी कऽ लेबै अहाँ? हे, कथी कऽ लेबै? ओ दिन छोड़ा सब ओतऽ ठाढ़ छलै, तखन ई हमरा टमाटर उ सब नहीं पर चाहिए। चलि चल गेलै, भागि अभी गेलै। तू समझदार छ, चल हमरा घर पर देखा की सम- सुइया दवाई पड़ले हन, जते ओते खर्चा दहक। अहाँ कथी खर्चा देतियौ? अहूँ हमरा- बेटा के नहि हमरा हैत, घर में ठीक छै ओनाहिते ने? आगि लागल अहूँके ये। बेटा के नहि तो हैत। ठीके है, तब हमहूँ देखा दे, तू छोटे ने तोहर हमहूँ कपार फोड़ दे, हमहूँ कपार फोड़ दे, आ तकर बाद कहब अहाँ ठीक करा लिअ। हे, तू सएह केना देख। कपार फोड़ देबही? केना नहि तो बात नहीं माने तो अब सियान में होता झगड़ा, बाल बच्चा खातिर सियान में होता। अरे भाई, एनाहिते धिया पुता में भऽ गेलै। हमरा घर में ओनाहिते आगि लागल ये, हम मौगिया जे छै फोन ले 18 वर्ष गिरे नहीं ये उम्हर से हमर की कहियो हमर जे छै ने ने अपने रहब तेने ने बच्चा जन्मे हो। गुहा के जन कर जे मोबाइल ला तो मोबाइल ला से जे कर, हमरा उ सब नहीं जाए, हमरा खर्चा चाहिए तो और चाहिए। लऽ लेब गिन कऽ के खर्चा दऽ देब। गिन के केना हमरा लेबै? अपना घरमे मतलब की ककरो बाल बच्चा के मारि देतै तऽ सस्ता है? अते सस्ता है? बर्बाद बर्ती ए, बाल बच्चा। बाल बच्चा के बात ज्यादा मुंह नहीं लगाओ, हमरो बहू है, अहूँ से ज्यादा नमकीन हमर बहू है, बुझलियै कि नहीं? ज्यादा नहीं बाजल करू। बाजल करू। पिछला बेर एनाहिते लड़ाई केने रहा तऽ पानि चढ़ल रहो, अब की चाहै छ तू गे? की कहू तऽ ई बाल हम बच्चा बात के कर- देते कहते हम बात पानि चढ़ो चाहे नहीं चढ़ो, हम चढ़ा देबो, कहि दो छियै तऽ कहि दो छियै। ओहो। एना की कहलब? तोरा से नहीं, एहन नहीं। चढ़ेबो ने तोरा खटिया हाँ। के जे भेटतो ने पानि हो। पानि तऽ आब हम चढ़ेबो, बुझला कि कथी नहीं? करियौ? कथी कह? कथी? मुँह सम्हारि कऽ बाजू, ठीक जे छै ने? ककरो बाल बच्चा के कोई मारि देतै, कोई छोड़ि देतै, हाँ, हमरा बाल बच्चा खून नहि, हमरा पानि भरल है। हमरा ए, खून पानि नहि यऽ। भरल छै, किछु हाँ? भरल छै तऽ कथी देखाबऽ चाहै छ? कथी की देखाबऽ देखाबऽ चाहै छ? अहाँके तऽ तोहर नहि जे छै बच्चा बच्चा, चन चन हमरा कर, नहि हमरो बहू है एक नंबर नंगटिनी। हाँ, तऽ नहि, नहि, हुनको अगर बहू। ओ होता ना तऽ पूरा हाँ? चानी पर के बाल नोच लेता। तोरा अच्छा, बहू तऽ कथी तोरा कहतै, बहू के ठीक छै छोड़ ने? देतौ, तोरा छोड़ देतौ केओ? हैं? की रे, कम से कम धिया पुता के आब लड़ाई तखन भेल अथी ये, तऽ करै तू छै। धिये पुता भऽ अपन गेल। बाल हाँ, बच्चा तऽ एना जे के समझदारी से बात करे छलहुँ हेँ, ठंडा दिमाग से सोचो। जब हमरा बच्चा के कपार हाथ फोड़ि देलकै, चाहे जे केलकै, तऽ तोहर उचित की बने कि दवाई करा दी? कथी के आँय? दवाई, कथी के? गे, तऽ की हमरा चाहै छै समाज- समाज के हम बैठाबू? ए, चुप रह भाई। हे यौ, अहाँ जे बात जे अथी करै छियै, सुनै छियै, के चुप रहब यौ? हाँ? हाय, हुनकर बच्चा हे। बड़ सतबरता छै। सतबरता नहि, हमर बच्चा आबे अहाँ आंगना मे, आ अखबार बात आबे। कर, हमर पूरा बच्चा फुट में बात कर। अखन। तऽ अहाँ अखन अखन भागल हन तेहन के हम तऽ देखिए नहि रहल छै। हम चारि सात दिन देबै छै, हाँ? अहाँके नहि चारि सात ओते दिन हमरा हम तऽ कमजोर मरि गेल बुझि छै, लेलियै। हमरा मरि गेल छै। उचित बात बाजऽ दे पहिले। की उचित बात। की चाहै छ? पहिले कतऽ गेल छलै? काल्हि स्कूल गेल छै तऽ कतऽ? स्कूल गेल छलै, हमरा की पता कतऽ मरै छै ठीक छै, सड़कवा से। ठीक छै, तू दुनू माय बेटी माय बेटा जे छै ने हमरा नहि जीवऽ देबै, सएह ने? हाँ, जे ने ठीक छै। अपने छते ने तऽ जन्मे ने कहलियै जोगा तऽ लगलै एक ज्यादा लगलै तोरा बेटा के? हाँ, कपार फटि गेल हन, डॉक्टर लग गेल और ठीक छै, तऽ कोनो बात नहि, हम जे छै तोरा जे छै करवा देबै इलाज जे हेतै। एहन करै छै 12,000 कथी के इलाज करवा देबै? गे चुप न गे। हां, हिनको बेटा काल पूरा गड़िया के चल गेलै, मार के चल गेलै। गाला गलौज ककरा घर में नहीं होए, ककरा घर अपना ककरा बाल बच्चा के लिए दे। राख दै लेल, हाँ? ज्यादा आ हाथ नहीं दोसर चमकाओ। के काल करै हमको- छियै। हमरो बेसी चमकावे चलि आबै है। जाता से ठीक छै ना, 1 रुपैया नहीं देब। ठीक छै। अरे एक हम रुपैया अरे हम से हम बात हम जे लगतै से देब, बुझलियै? कथी के देबै? हमरा बेर मोबाइल बेर हम मांग एकरा के मारि नहीं देबै, एकरा पैसा। गाड़ि देबै हम। एहन छै जे लगतै जे छै तोरा बेटा के इलाज में हम देबो। कथी से देबै? हमरा मोबाइल लेला के पैसा ओ, नहीं है। मतलब- ए, हाँ मतलब ए मनी तोर हमर कसम से चुप रह। चुप रह। जे लगतै साथ इलाज में नहीं से हम कसम देबो, दऽ के चुप बुझलियै? रह दे, मन हम खाली। कहबै 12,000 रुपया हमरा दऽ दे, हम कनिया के लेल फोन लाबऽ के बुझलियै? आ तोरा हम 6-7 महीना में हम तऽ पैसा दऽ। ओ अखन हम ही तोरा पैसा दिया है तऽ उधार मांगै छै, कथी अथी मांगै छै कि फ्री में मांगै छियै? हाँ? नहीं घर में हम पैसा तऽ केला बेइज्जती होइ छै, बुझला कि नहीं? उल्टे हम तोरा ले मांगे एलियै तो हमरा से मांग, आ तोरा एहन आदमी के देबा हो जे लऽ लऽ के सबके धारि धारि के रखने है, ककरो दै नहीं है। हैं? ए उचित बात बाजल काल कर, बुझलियै ना? उचित काम काम। निकाल कर। हमरा नहीं है पैसा हाँ, तैसा, हमरा हमरा नहीं जहाँ से रुपैया। कर्जा हुआ जहाँ से, लेकिन हमरा अभी साँझ तक हमरा रुपया दो। अच्छा जरा। लऽ लेब, गिन के दऽ देब, ठीक तहन छै ना? अहाँ तऽ बाजबे नहि करू किया बीचमे। नहि बाजब? अहाँ तऽ बाजबे नहि अच्छा, करू। हमरा घर वाला खुलू अगर नहि देलहक चुपचाप रही। तऽ हम हाँ? साँझ में 10 आदमी के हमहूँ बैठाबै छियै, अरे तब बैठा देखाबै दस छियै। आदमी ठीक छै, देख। मुर्गी लड़ाई होता, हाँ। देखा देबो तोरो हम। नहि डरियै।